कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब चूड़ासँ बहुत टेस्टी नाश्ता। एकरा पोहा भी बोलल जाइ छै। एक बेर हमरा तरीकासँ पोहा बना कऽ देखब, बहुत टेस्टी लागत ई पोहा। एक बेर अहाँ ई पोहा बना कऽ खा लेब तऽ अहाँके ई बार बार पोहा बना कऽ खायके मन करत। तऽ चलू शुरू करै छी। तऽ एतऽ पर हम एकटा बाउल लेलहुँ हेँ, एहिमे डालब 1 कप चूड़ा। एकरा पोहा भी बोलल जाइ छै। एकरा हम 2-3 पानिसँ साफ कऽ लेब। तऽ देखू, एकरा हम 2-3 पानिसँ साफ कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 1 छोटका चम्मच चीनी, 1 छोटका चम्मच हल्दी पाउडर आओर आधा नींबूके रस डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। पोहा बनाबऽके ई बहुत आसान तरीका अइ। अगर अहाँ जल्दीमे छी तऽ एकरा अहाँ तुरन्त बना कऽ तैयार कऽ सकै छी। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा ढकि कऽ 10सँ 15 मिनटके लेल छोड़ि देब, या एकरा अहाँ तुरन्तो बना सकै छी। तऽ आब 15 मिनट भऽ गेलै। देखू, चूड़ा बढ़िआँसँ फूलि गेलै। आब गैस पर हम एकटा कड़ाही चढ़ायब। एहिमे हम डालब 2 चम्मच तेल। तेलके कनि गर्म हुअ देब। तऽ आब तेल गर्म भऽ गेलै। आब एहिमे डालि देब आधा कपसँ कनि कम मूँगफली। एकरा हम 2सँ 3 मिनटके लेल भूनि लेब। अगर अहाँके मूँगफली पसन्द अइ तऽ अहाँ पोहामे मूँगफली डालू, अगर अहाँके नहि पसन्द अइ तऽ अहाँ नहियो डालि सकै छी। आब मूँगफलीके निकालि लेब। आब एहिमे डालि देब 1 चम्मच राई। गैस एतऽ पर धीमी कऽ देब। 10 से 12 करी पत्ता डालि देब। एकरा मिला लेब आओर एकरा कनि चटकऽ देब। आब एहिमे मिलायल वाला चूड़ाके डालि देब। एकरा बढ़िआँसँ मिला देब आओर मीडियम आँच पर एकरा 4 से 5 मिनटके लेल भून लेब। स्वाद अनुसार एहिमे नमक डालि देब। बढ़िआँसँ एकरा मिला लेब। तऽ हम एकरा 6 मिनटके लेल भूनि लेलहुँ हेँ। आब गैस बंद कऽ देब। आब एहिमे डालि देब 4 बारीक काटल हरी मिर्च, 1 टमाटरके महीनसँ काटि कऽ डालि देब, एकटा काटल प्याज डालि देब, एकरो महीनसँ काटि लेब प्याजके, धनिया पत्ता डालि देब आओर भूनल मूँगफली डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। गैस हम बंद केने छी। अगर अहाँ बच्चाके लेल बना रहल छी तऽ एहिमे हरी मिर्च नहि डालब। तऽ लिअ, चूड़ाके नाश्ता बनिकऽ तैयार अइ। एकरा पोहा बोलल जाइ छै। तऽ देखलहुँ, एकरा बनबऽमे कोनो मेहनत नहि छै आओर जखन मन अहाँके चाहत तखन एकरा बनाकऽ अहाँ खा सकै छी, आओर खायमे तऽ ई बहुत टेस्टी लगै छै। तऽ अहूँ सब अहिना पोहा बनाउ आओर हमरा कमेंटमे लिखब कि ई पोहाके रेसिपी अहाँ सबके केहन लागल, आओर हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब।